अंगरी बंगरी चंगरी मोंगरी सबके मौगी मिलल यौ आ हमर मौगी दिल्ली वाली आ फूल जना छै खिलल यौ आ हमर मौगी दिल्ली वाली फूल जना छै खिलल यौ डार्लिंग। हाँ डार्लिंग, ये मौगी क्या होता है? मौगी होता है जो बियाहल होता है, और बिना बियाहल जो होता है उसको छौरी कहते हैं। लेकिन डार्लिंग, तुमको जो ये ड्रेस में देखेगा मेरे गांव घर के लोग तो बेहोश हो जाएगा। अच्छा। सही बात, बूढ़े भी जुआनी के दुआ मांगेंगे, भगवान को कहेंगे एक बार फिर से हमको जुआन बनाओ। क्यों डार्लिंग, आपके गांव में ऐसे कपड़े नहीं पहनते हैं? डार्लिंग मेरे गांव में देखिए, यहाँ घोघ तैन के मौगी सब रहते हैं तो। हाँ। और आपके जहाँ जखने छौरी जाते हैं तो सब बुढ़वा खैनी चुनाते हुए उसी को देखने लगते हैं, एना को निघारने लगते हैं। बाबू है, हे बाबू। की भेलो रे? की भेलो? की भेलो? ऊपर ऊपर आबा। की भेलो? एगो बात के पता चल हन। आय, हमरा कोन बात के पता चलो? नहीं चला कोनो बात के पता? नहीं। अच्छा, तू बुढ़वा नहीं जा खेती बाड़ी देखैत रहबक त कतऽ से बाप के आलुआ पर त पता चलतो तोरा? की कोनो बात छौ बौआ, की बात छौ, बाज ने। भैया लऽ एलै हो। कथी लऽ के एलै? सोनपापड़ी? ए बाप के आलुआ सोनपापड़ी जे खाय ला तैयार या। भैया लऽ के एलै हो, घर में कुमार भौजाई। भैया लऽ के एलै हो, घर में कुमार भौजाई। किनको नहि लजाई छै, किनको नहि शरमाई छै, आ बात बोलै छै मिरचाई। अरे तुरी की। आ किनको नहि लजाई छै, किनको नहि शरमाई छै, बात बोलै छै मिरचाई। भैया लऽ के एला हो। ओ बाबू। कथी लऽ के एलो? सोनपापड़ी लऽ के एलो की? खाली सोनपापड़ी सोनपापड़ी आँय? घोसने जा। कथी लऽ के? भैया लऽ के एलै हो, घर में कुमार भौजाई। भैया लऽ के एलै हो, घर में कुमार भौजाई। पता है दिल्ली से भैया कथी लऽ के एलै? हाँ, कथी? हो बियाह कऽ के एला दिल्ली अरे से। तुरी के विवाह कऽ के आबि गेलै दिल्ली से। हाँ, आ हे, हाँ। आ ओ बियाह जकरा से कऽ के ले जाइ छौ से, हाँ। ओ छौरी एतबे तक के पेंट पहिरने छै, बुझलहक, आ टी शर्ट पहिरने छै। बाप रे बाप, नाम गाम गिना देलक बेटा हमर, तेहन कुपाता निकलि गेल बड़का बेटा से। अब सोचक तऽ की सोचने चलिए, भैया के बियाह हेतै तऽ हम लोग कनिया बनि के जेबै। आय, अब भैया ई अपना मन से बियाह कऽ लेलकै दिल्लीए में, बुझल? बाप रे बाप, हम सोचने छलहुँ भाई के पढ़ेलू लिखेलू तऽ भाई के धूमधाम से शादी का नगदी सब ले कस गना से भैया अपने मने कऽ लेलकै। तें कहै छियै जल्दी चल। चल। चल भैया के डटिया के दबाई। चल ना तऽ। चल। चल बौआ। चल जल्दी। गदाई गदाई गे, यहाँ दिन ला हम बेटा के पढ़ैली लिखैली कि दिल्ली में जा तो दिल्ली वाली चौरी के उठा के लिए थे हाफ कोट वाली के। कहियो नहीं सोचने चली हम तो कहलिए हमर बेटा के लगा दिल्ली में कमाई खटाइला 2 पैसा भेजे तो घर में उन्नति होत। की उन्नति होत? ई त निभोगिया दूसरे कान क के चल आलो दैबा। ओही दिन देखावे से पहले हम किया ने बजा लेलो। इतनी गर्मी है। पंखा तो हम होके रहे थे तो काहे क्या बजा गए? पंखा हाँक रहे थे? अरे पंखा डोलाई देबो ना गे सजनिया, पंखा डोलाई देबो ना। एक मिनट रुक जाओ। घर में पुतोह के लोग एलियो हन, हंसते गीत गबती ही, परछन करती, चुमान करती। रे भगिया, तोरा लाज लिहाज नहीं होयो? जीते जिंदगी हमरा एहन कनिया देखैले ने, कपड़ा पहने के डांगो ने कुछो डांगो। तू कहियो दिल्ली गेल छी? लाल किला देखने छी? नहीं। जामा मस्जिद देखने छी? नहीं। इंडिया गेट देखने छी? नहीं। कथी देखली? बाप के अलुआ कथी भर जिंदगी जैसे भात दाल तरकारी खेली आ घर में पड़ल रहली। त लेके जेतो साथ गा तोर बाप तब ना देखती है रा। आँय? आँय? गे दिल्ली सब में एनाहिते पहिरे छै, हाफ कट पर तो इहो से हाफ हाफ पहिरैत रहै छै। जमाना देखी कते चेंज भेलै। गांव में पहिले बिजली रहै? नहीं। डिबिया बारै छलही ने? हाँ। आइ गांव में बिजली एलै पोल पर, घर में हर जगह बिजली बॉल छै ने, सएह। तऽ तेनाहिते ई बॉल छै, नया रोशनी छै, एकर चमक पर में हम जी रहल छी। रे बॉल आ रोशनी है त बाहरे तक, गांव घर में ना। गई ने, ई पंखा ले आ, पंखा लऽ के पुतोह के बजा डोला। खसुआ खाइ छै। डोला हिले। तोरा बहू के पंखा डोलैया। डोला। आइ अरे पंखा डोला। मर जाऊंगी। ए, इधर इधर आओ। मैं मर जाऊंगी। भाग इतनी जेतै, गर्मी भाग चल जेतै, रही भाग है। जेतै दिल्ली से कनिया तो भाग जेतै तऽ वएह चाहै छी हम कि घर से निकल जाए। हमरा एहन पुतहु नहीं चाही, हमरा संस्कारी पुतहु चाही, व्यवहारी पुतहु चाही। व्यवहारी। व्यवहारिक पूरा व्यवहारे व्यवहार छै। अरे दिल्ली से कनिया लाया, दिल्ली से कनिया लाया, उहो पूरा टंच है। ए मतारी सुनो ना, ई 5 रुपया वाला मंच है। खा ले ना मन छौ त। सुनू ने, कहलहुँ इसको मतलब ये उल्टा पुल्टा का बोल कहलहुँ रही जे है? मम्मी अगर कुछो बोजत ने तऽ एहि बात के बुरा नहि मानबै। एनाहिते बूढ़ छै ने तऽ बूढ़ ठेर एनाहिते गुस्सा होइत रहै छै, बुझलियै? तू कहियो बूढ़ होबी से तू त छट छट करबे, जवाने रहबे सब। डार्लिंग। अरे बच्चा रहबे ए ना। बुढ़ी, चुप। डार्लिंग हाँ मुझे भूख लगी है। भूख लगी है? हाँ। अब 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 हैया बाबा देखा। ये संस्कार ए हे बाबू, आय, गोर लग- गोर- ये तोरा दिल्ली गेल छलै। मेरे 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 पापा है, पापा है। इतना छोटा माँ- पापा? मेरे माँ कैसे हैं? अरे इतना छोटा, मैं इसको कैसे प्रणाम करूं? प्रणाम कर, गला मिला लो, हाथ मिला अरे लो। तोरी हेलो अंकल, हेलो। बाबू हेलो हेलो करहक ने, हेलो हेलो। हेलो हेलो हेलो। हट पीछा, हेलो हेलो करहक ने, हेलो। हम की हेलो हेलो करियो रे? हमरा जे सपना छला से तू ने हुआ देला, अपने मने जे मन बोल से बाबू केला। देखक एहन कनिया केकरो छै भरि गाँव में? हैं, भरि गाँव में जे छै से सबके छै अंगरी बंगरी टेंगरी बोंगरी। हैं, आ ई कनिया देखक कते सुंदर छै, इम्हर आबै अरे छौड़ा। सुंदर त छै लेकिन लोग कनिया जाय के अच्छा, सपना बौआ, सपने रह गेल ना। अच्छा, अच्छा ई तू कह कि भरि गाँव में केकरो एहन सुंदर कनिया छै? से त नहीं छै नहि छै ने? केहन कनिया लगै छौ? पूरा एकदम टंच ह। तोरा सटै लए नहि कहलियौ, तोरा कहलियौ हटि कऽ रहने। हैं, कहलियौ जे कनिया बढ़िया छै ने? एकदम बढ़िया छै, लेकिन भैया जे बात या हाँ। तू अपना मन से बियाह क के चलि एलहक, हाँ। हमर सपना पर पानी फेर देलक तू। सपना पर तोहर पानी कहाँ? सपना तोरा जगा देलियो, हमर रास्ता क्लियर भेलै तब ने तोहर रास्ता क्लियर भेलो। कहलियो जे भोरे उठि कऽ लोटामे पानि लऽ कऽ 4 बजे रहरिया खेतमे झाड़ा फिरबै के ड्यूटी तोरे छौ। हाँ फिरा देबै हम। बुझलही? हाँ। डार्लिंग, हम बोले टट्टी करने भी जाएगी फ्रेश होने। भौजी को झाड़ा फिराएंगे हम। हाँ? बाबू के खेती में आई आ जे कैसर के बेटा बनतै हाँ। ओकर कपार फोड़ि देबै। हाँ। आ थाना पुलिस कोर्ट कचहरी सबसे फरिया लेबै कि नाम हमर चूना अरे, अरे, छोड़ो। कि नाम हमर चूना। छोड़ो ना। छोट फिकिर के मोट नांगेर, अखन तू ओहि साइज के नहीं छी जे तू ऊपर जा रहल छी। रुकू ने, कहलहुँ जे अहाँके भूख लागल ये? लेकर आओगे कि नहीं? हम चौक पर जाइ छी कोई आ जे कोल्ड किछु ड्रिंक मिलतै उएह लऽ कऽ हम आबै छी। कोल्ड ड्रिंक जरूर तू लेना। मुँह कथी तकै छी? तोरा रहने नहीं रहने कोनो फर्क नहीं। हे रामा माई, देख के हमर छोटका बेटा के हे तू रामा बिगाड़ माई, देबे। किया ने तू उठा लेलहक एहि बुढ़िया के, मोटकी के किया ने उठा लेलहक? ई बुढ़िया करे के कोन फायदा? तू एते देर में तऽ एकरा तर तर कऽ तर तर कऽ देथी जे पुतोहु नवकी आयल हन दिल्ली वाली, तऽ एकरा रंग बिरंग के खुआबै छी आ तू एना के मोटकी जकाँ तोरा देखै छी। बाप के नौकर छियो जे तोरा पुतहु के हम सेवा लेके तोर आते हैं। बहू के सेवा करबे। ठीक है? निभो हम गया लेके रे आते हैं। टुटकी वाला। आराम से रहिएगा। भैया आप जाइए ना, हम हाय। ताले भौजी के हाय। संभालते हैं। हाय। लाज लिहाज धो के पी गेले। भैया जाइए ना। खा रहे हो, बाप रे बाप। भैया गया काम उधर, करम अब हम करम। संभालेंगे आपको। ए सरवा, तू सब एगो त नाक कान कटवाइले करको, अब तू हमर नाक कान कटवा दे। जो सपना हो सपना चूर चूर कर दिए। इधर आओ। हाँ, बोलिए चलो ना ऊपर चलो। भाभी जी। पंखा डलाओ। I love you. पंखा डलाओ। ओ पंखा। पंखा अपने डोलो, हमर बेटा तोर सेवा नहीं करतो। ए उठ, उतर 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 उतर, सेवा करे है कहां भी। ए बुढ़ी तू इधर आ। कथी कहै छी? तू इधर आ। कथी? तू चल मेरा जूता खोल। तोहर नौकर, तोहर नौकर नजर आबि रहल छै जे तोहर जूता खोलो। नहीं खोलेगी। कहीं के नहीं खोलेगी। नहीं खोलबो। क्या है? क्या है? क्या है? तुम्हारा बात नहीं मानेगी। मेरा मम्मी के मत मारिए, देखिए खा मेरा मम्मी है ना, इसीलिए हमको दया आ जाता है। तूने मुझको हाथ कैसे लगाया? हाथ छोड़। मेरा भाभी है इसलिए हाथ लगा लिए। ओ हाँ। तेरा भाभी इसलिए तो आई, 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 पिल्ला। ए मार दे। बाबू बाबू तोरा सुगर कहे है। हमरा सुगर कहे? हाँ कहे, हमरा सुगर के औलाद छे तू। देखा देखा, ई त कुत्ती है साहब। अपने भाई के सामने बहुत फुरफुर करता है ना, ज्यादा उड़ता है ना, सारा उड़ निकाल दूंगी मैं, सारा। बाबू बाबू ई जोई मारे है हमरा। और ये बेलमुंडा बुढ़ा क्या कह रहा था कि हम संस्कारहीन है ना, मुझे कोई संस्कार ही नहीं है, कोई संस्कार नहीं है। मेरा मेरा बाबू माँ का बाप मत बिन मार। संस्कार का है, जो मुझे संस्कार नहीं दिया है। कमीना हरामी। भाग रे। बाबू ई छौरी त दुनू तीनू my बेटा के मारे है। आय मरखा छौ साहब। पूरा मरखा छै। ई घर में रहता त सोधि लेता अपना तीनू गोटा के। केहन भैया कनिया कऽ के लऽ के चलि एलै हौ। इधर आ। की? तू इधर आ। बाबू हमरा बजा रहल है, फेर मारता है। सब के की अरे, तो ऐसा की ही जाके आबै छी। चल तू पंखा डोला। पंखा डोला। डोलबै छी। ओए बुढ़ा तू इधर आ, झाड़ू लगा, चल झाड़ू लगा। बाबू खा खा के दिमाग मोटा हो गया है ना। ये देखिए हमरा बाबू के झाड़ू नहीं लगाना आता है। नहीं आता है बाबू को झाड़ू नहीं आता आता है, नहीं आता है रे? आता है। तुम लोग ना सोच ये बाप रे बाप, ओ भैया हो भैया। हमरा दू गो भाय छै, तमे हमर बड़का भाय दिल्ली रहै छलैया आ से दिल्ली से कहा दुनी बियाह कऽ कऽ अलैया। हमर माय फोन कयने छलै तऽ सबटा बात कहलकैया, गेताय गेताय हमर दिल्ली वाली भौजी कते नीक होतै। जा रहल छी अपना भौजी के देखै ला, हम अपना भौजी से देखबै सुनबै आ की करब, मुँह देखौनी अपना भौजी के देबै आ भौजी के संगे खूब हंसी मजाक करबै के। आपके आने से घर में कितनी रौनक है। आई बुझक नहीं हमर बर्तन मजि रहल छै, ओहो रगड़ि रगड़ि कऽ। अरे वाह, मैं हमर सुधरि गेलै। छोटका की कऽ रहलै हन? जे सार आइ तक जे छै एक लोटा पानि नहि कहियो दै छलै केकरो उठा कऽ, से हमर बहू के सूट सलवार धो रहलै हन। अरे वाह वाह रे ऊपर वाला, तेरा खेल नहीं रहला, इस कुत्ते के पूछ को सीधा कर डाला। धो धो। आ बाबू के देखो देखक, बाहरे लऽ कऽ मारि रहल छै। बुझक जे आइ तक हगला घूम पर छाउर नहि दै छलै, से बुढ़वा बाहरे लऽ कऽ बाहर रहलै हन। ई भऽ की रहलै हन, भऽ की रहलै हन? हमर कनिया के आबिते मात्र पूरा घर खुशहाली भऽ गेलै। एहने एहने कनिया के कहै छै लक्ष्मीनिया कनिया, लक्ष्मीनिया कनिया। माय, मम्मी, मॉम, माय, मम्मी। चलो बउआ। कहलियो कि कि मतलब बर्तन धो रहल छी, किछु बात नहि बुझलियै। रे बउआ, तोर कनिया एर से हाँ। तब पर से। हाँ। नहीं नहीं, तोहर कनिया बहुते नीक हो। हैं? तोहर कनिया लक्ष्मीनिया हो। हाँ। दुर्गा हो, हैं? काली हो, सरस्वती हो। हैं? हाँ, तोहर कनिया बड़ चिक्कन हो। अरे वाह, अहाँके कते तारीफ कऽ रहल यऽ हमर माय। यानी कि एहने कनिया सब जनम में मिलबाक चाही। हाँ, सब जनम में एहने कनिया मिलवा के चाही। वाह वाह डार्लिंग वाह, इसी खुशी में मैं तुम्हारे लिए आम लाया हूँ। इसको काट काट के छिल छिल के खाओ। ये गांव का देसी आम है, खाते मात्र पूरा देह में गुद्दा बनेगा। पूरे एकदम गुद्दा होगा, फलूदा हो जाएगी। और फलूदा होने के बाद जो बच्चा होगा कितना एकदम ख्याल रखते ध के हैं। मोटियाल एकदम डटकर निकलेगा। कहे कि आप आते मात्र क्या कर दिए, घर को सब काम में लग गए हैं। अरे बाप रे वाह, बिल्कुल बदले दिए लेकिन घर के। हलुआ बदल दिल के। जे जे आदमी अपन कपड़ा खुद ने धोए चले, से आई भौजाई के कपड़ा धोए पड़ैया। हुआ खुशी के बात ने। भौजी के कपड़ा धो रहल छी तऽ भौजी आशीर्वाद देतौ, वो आशीर्वाद लगतौ ने तोरा। क्या हुआ बाबू? सही बात, आशीर्वाद लगते भैया। हैं? लगते भौजी, आशीर्वाद दियो ना। खुश रहे। हाँ, चरण छू के, चरण छू के। वाह। बहुत नीक है भौजी जे बात है। हाँ। अरे डार्लिंग कहाँ गई? हर आदमी आपका तारीफ कर रहा है। रे बाबा रे, मैं कितनी सुंदर पत्नी पाया रे बाबा, कितनी सुंदर हो ना तुम, घर को पूरे सुधार दिए। अरे रुको ना, बाबू से पूछे। बाबू, कहलियो लेकिन बाप रे, घर एकदम रंग रूप बदल गेले। बउआ, तोर कनिया। पापा, कुछ कहे आप? नहीं नहीं, किछ के। कुछ नहीं ना? अरे बाबू, किछ कहै छले तोहर कनिया? हमर कनिया नीक छै ने? हाँ, बढ़िया छै। हे, सुंदर छ ने? हाँ, सुंदर। खूब मने दने छ ने? हाँ, खूब मानदान करे। एहन कनिया केकरो गांव में नहीं ने छै। नहीं नहीं, पूरा अरे गाँव में नहीं। डार्लिंग कहाँ गई? इधर है। अरे बाप रे बाप रे, रे बाबा रे बाबा, मेरी मम्मी, मेरा भाई, मेरा पिताजी सब आपकी तारीफ करते हैं, कितनी सुंदर है रे। करेंगे क्यों नहीं, मैं हूँ ऐसी। अरे इसी बात पे हम तुम्हारे लिए एगो स्प्राइट, एगो पेप्सी, एगो थम्स अप, एगो लिमका, चाहे कुछ मिल जाए, हम लेके आते हैं चौक पर से। तो चाहिए ना। वाह, मेरे घर को सुधार दी रे। हम सोचते हैं हमारे बच्चे होंगे तो कितने तुम सुधारोगी। ए लॉलीपॉप, में आता हूँ तुम्हारे लिए कुछ लेके रे। ये बुढ़िया जैसे अभी नहीं ना बोली कुछ अपने बेटे को, वैसे कभी नहीं बोलना। अगर तू बोलेगी तेरा कल्ला फोड़ देंगे हम। दांत तोड़ के मारबै हमरा। अगर बकबक की तो ऐसे ही रोज लगेगा। अगर इसी पे सुधर गई, अपना अपना काम संभाल ली तो थोड़ा कम भी हो सकता नहीं है। नहीं नहीं, कोनो बात नहीं कभी हम अपन बेटा के कोनो याद बात। रखना, अभी शुरुआत ही हुआ है, ज्यादा लवर लवर नहीं करना, अपने जुबान बंद रखना। ठीक? ठीक। ठीक। हाँ, देवर जी क्या कहने चले थे भैया को? मेरी बुरा है। हमारे घर के दुलरुआ बेटा चलिए, सबसे छोट चलिए। आई तेरी खबर ना बाप मार लगते, भाई नहीं मार लग। तभी तो सुधारने को आए हैं। हाँ? हमरा अपना बात के नहीं है। ई मौगी नहीं छ काबू में हो। फिर तू नहीं। ज्यादा बोलेगा नहीं जा, बड़ सुंदर अपना थी। काम कर। हाँ। और बुढ़ा तू भी ना अपने बेटे से मेरी शिकायत कर रहा था। नहीं नहीं शिकायत कर नहीं रहा था। शिकायत दू क्या एक घंटा दू नहीं क्या? नहीं नहीं अपना अपना काम सही ठीक से है कर। काम कर। अपना भैया घरे अयली हे सखिया, अपना भौजी से मिल हे सखिया। माँ गए भैया बियाह क के लेलको पुतोह वाला घरे, तब तू किया बर्तन बासन मिजै छी? आँय भौजी किया नहीं मिजै छै? चुप चुप चुप, देखै छी अच्छा निकल ना घर में हो। ए मारा अरे की बात हो, बोल ना। ए मारा ना बताबै छियौ गदा गे की कहै छै गे। ये छौड़ा तऽ गर्दन में फांसी लगाइए देलकौ हमरा। केतबो गार बात देलियौ तोर भाई के तऽ नहि कुछो बजलौ। उ छौड़ा तऽ केनाहु बर्दाश्त कऽ के चलि गेलौ, लेकिन ओकरा जाय के बाद ई दोछिया के दूगो गार के देलियौ गे गे हमर बेटी। ये तऽ की भेलौ, कथी करकौ? गे दूगो गार देलियौ दोछी के बेटी की कलको गट्टा के मरोड़ के आ नस चढ़ा देलकौ आ एक लात फोन पर मारलकौ जे नस ढीला कऽ देलकौ आ तेसर लात जे मारलकौ तऽ हाथ गिला कऽ देलकौ जे बर्तन महि जाइ छियौ गे दाइ। देखी चटका भाई के देखी कपड़ा धोए उ दसिया मौगी के जे बच्चा के हमर डोरी के लाभी नहीं टूटलक से बच्चा हमर काज करैया गे दाइ गे ओकरा ई दाइ। मजा से तोरा से बर्तन में जे गे बेटी के। अरे ए पढ़े लिखे के उम्र में तू कपड़ा खींच रहल छौ वो भौजैया के? आँय? दीदी गोर लागै छियौ। खूब खुश रह। कपड़ा किया खींचै छे रे? आँय तोरा पढ़े लिखे जाय के ना? हाँ गे दीदी गे हमर तऽ छोड़, हम तऽ बच्चा छियै, काम करै छियै तऽ चलतै। आँय बियाह देखी बाबू के बुढ़ारी में देखी जकर मरे के छै दिन से देखी की कहि रहल छौ, चूल्हा चौका बहारि रहल छौ। आ कनिया मगे कथा गेलौ? कतऽ गेलै? घर में। घर में रुक। तीनू my बेटा बा सबके देखै छी नचनी नाच लगेने छौ घर में। तोरा हम नचनी नाच लगो बाबू। की भेलौ द? आइ हो तोरा पास दिमाग नहीं है? आय बूढ़ साल के शरीर भेला तू अगना घर बाहर छौ। पुतोह जकरा घर में रहते तकरा घर में घर के आदमी काज करते कि पुतोह काज करते? पुतोह किया रहै छै घर में? काम काज करला ना। बेटा बियाह कर किया रहल को बैठ के खियावेला कि काम काज करला? उ किया रहते घर में? हा की कहियौ दाइ, हमरा गैर पारने रहिया काम करबैत करबैत। की कहियौ तो अब तू हमरा देख लो, अब दूध के कर्ज चुकावे के समय आ गेलै। ओइ मुर्गी के हम मुरी नहीं मचोड़ देली तो हमरो नाम घुसकी ना। भौजी कौन है रे, कौन ऐसे चिल्ला रहा है? किसको भाई आया है? हम चिल्लालिए, हम बोललिए। आइए अहाँ दिल्ली के रहो चाहे बॉम्बे के रहो, कथी है अहाँ बैठ के रहबै आ हमर माय बर्तन मिजतै, हमर भाई कपड़ा खींचतै, हमर बाबू झाड़ू लगतै, कथी है? पुतहु घर में की आबै छै, सास ससुर काज करतै, आ यहाँ अहाँ बैठल रहबै। बड़ा अहाँ दिल्ली सेट आ बॉम्बे सेट छियै। आँय बड़ा चौधराइन बने आयल हतन का दिन बैठल बैठल। देखली देखली तोरा हम कहै छलियौ ना कि तोर भौजिया नट्टिन बदमाश हौ, तो तू विश्वास नहीं कलियो हमर बात के। धैले थोपर खैले ना, सासुर से आयल छले मार खाइला। आय गे बुढ़िया तो तू भैया के सब बात के और बोलेगी और कुछ बोलना? उठ उठ, और कुछ बोलना है? बोलना है मेरे मेरे को कहने वाली तू कौन होती है? हम ना ना तलाक हम ना होए के चलते। ननद तू ननद अपने हाथ मेरा जितना बोलना है जाकर अपने घर पे अपने ससुराल में बोलना, मेरे सामने चपड़ चपड़ जबान चलाई तो कैंची लेकर काट दूंगी। माय गे हम जा छौ, हम ने तरफ तू के मार खाइ के ना दोबारा आना भी नहीं, अगर हम आई अपना तो सासुर मार जाइ छी। दूंगी। बाप रे बाप, हम तो कहै छली हमर दिल्ली से भौजाई ला जाइ छी, मुँह देखाउनी दखिन देबै, खूब खाइ पिए हंसी मजाक कर। ई त रक्षा चिन्नी आयल। ए बहिन गे, ए, तू कखन एलही गे? जा जा जा, कोने छी? कोई किछु कहि देलको गे? बुझक तोर घरवाली हमरा मारल। ए हमर घरवाली तऽ देखै छी जग में नाम केने छै। ए, बड़ खुश छै घर के लोग सब, माय बाबू ये छोटका उ चूना लाल सब तारीफ कर रहल छलै, ओकरे ला लऽ के जा रहल नहीं छै भैया, चाउमीन। कोई घर में खुश ना, सब तरह बहु से दुखी तो सब दुखी से बता भैया। दुखी है की भेलो गे? माई के मार मार के बर्तन मिजबे जा तोर घर आँय? वाली। माई के मार मार के बर्तन मजा रहल छै? हाँ, वो माई तऽ कहलकै अपने खुशी से बर्तन मजै छी। तो डर से उतने नहीं आँय? चूना लाल के तेहन पहिना तेहन पहिना माल के से चूना लाल कपड़ा खींचे लगले। अरे तोरी में बुझक जे भाई हमरा साथे साथे रहलै, बच्चा से अखन तक भाईजी भाईजी करैत रहलै, से भाईजी से बौआ के जे छै से एहन मारि लागि रहल अरे छै। ओतरे नहीं भैया, बाबू से पूरा अगना घर के बोर बोबै छै। तोरा रहते भैया बेटा कथी ला रहे जे बेटा के बियाह शादी करम त सुख आराम हो त तोर बाबू त नचनी में नाच नाच। ई दिल्ली वाली छै के बहिन? ए दिल्ली वाली छै कहू वाली रहे हो। आयो कैसन छ तू? हा? तू समझा कर तो अपना बाप के तू हाथ मुट्ठी क कर रख तू ना हो। अच्छा तू बाप के छोड़ देन चाहे हो। अति बाबा तू नहीं दे अब केते खुश हो। तोरा की भेलो? तोरा की भेलो? केते खुश हो गाल चलियो अपना नहीं। तऽ की भेलो तोरा? खाय ला नहि देलकौ? जे त पर दे त पर हमरा तोरा? लाल को देबे को। गे बहिन, गे बहिन, आहा चल आता आता। आने देबे, आने आब आने आने के आने, अगर एहन बात हेतै तऽ ओकरा हम जे छै से तुरंत हम बाबू से भेंट करा देबै। आता देखियौ, ओकरा लए चाउमीन बर्गर सब हम अनने छलहुँ। ओकरा ला करेजी ले जाऊ भूज के खो तो मार की धो लेलकै हई जा धो लेलकै। कहाँ गेलै मैं? एते बर्तन बदल छलै। हाँ तो चलो। इमर इमर इमर, की भेलो की? तोर बाप के मार देलकौ रे रे गट्टा पकड़ के तेहन एहन नहीं मारलकौ से पिट्ठी पर का नस ढीला कर देलकौ रे रे, फोन पर मारलकौ। तखन पुछलियै तऽ किया ने कहली? तोर तू बाप के कोनो जरूरी छलै तऽ तोरा कोनो जरूरी छलो कि शोषण दमन ओकर सहै के? झूठ बोल। रुको, खबरदार, साइड हटो। बौआ रे हमर, बुझी बुझी। आइ तारीख तो एक तो भी हमरा मारला नहीं। अरे भौजाई आइ आबिते बात रे हमरा त देलकै सोझे छरपटा देलकै डंटा लगे। बुझ बुझी बुझी, तऽ बिना मतलब केकरा मारलक हे बाबू तोरा? मकेर पैर लग मारे तुम्हारे 10 बार मारलक से। मम्मा, मार मार के हमारी माई को धरा दी दम्मा, अब भाई को कहाँ से घुसा दी भम्मा। अब बाप हमारा रो रहा है। अरे तुमको इसीलिए हम अपना घर में लाए थे कि तुम हमारे घर में लंगटी नाच नचाओ सबको। अरे इस सब के कारण तूने मुझको मारा? मारा कुत्ती, कमीनी, रामजादी, दिल्ली वाली हैं? तुमको हम छोड़ दिए तो इसीलिए तुम तब से ये कर रहे। अरे तुम्हारे लिए क्या नहीं किया हैं? तुम्हारे लिए क्या नहीं किया और तुम हमको, तुम हमारे घर पर बैठ के लोग को इस तरह करती है। मार दिली, मार दिली, देखियो तामस में मार दिली, तामस में मार दिली। बउआ रही हम अपना बहू के बहन के किया मार दिली? मारला। गे मैं करो बहन ओकरा के। रे बउआ रे, मैं नहीं रहूंगी इस घर में। मैं नहीं रहूंगी इस घर में। अरे रुक जाओ, तामस ए, मैं हाथ छोड़ दे। रोकी में मुझसे कम तोरा इतने द्वारे सुअर की औलाद। अपनी मामा के मम्मी को लेकर आ, अपनी बहन को लेकर आ, अपने भाई को लेकर आ। नहीं, हम नहीं रोकबै, नहीं रोकबै। ई रहते तो हमरा ऐसा और मुझे मारब। फोन किया ना तो काट डालेंगे तेरे को, काट डालूंगी। नहीं रहूंगी मैं। जा जा धोती। मारबो एक थोपी रजिया मुंह हमरा घुमा किया देबो। मारे छ भैया? किया भाग मारे भाग छ? भगा देनी सब मिलको। भन्ने भाग गेलै हम धोछी रहि के कोन फायदा? बढ़िया भेलै भैया, एकरा से चलि कोनो सुख है नहीं? हां, की केलक? तोरा सबके तामस पीत में आबि कऽ हम अपन डार्लिंग के मारि बैसलियै, ओकरे लऽ कऽ ने दिन हम कटितियै। बाबू, चुप। बुझै भैया छियै कि गलती केलकै उ, लेकिन उ तऽ चलि गेलै ने हमरा दुनियासँ। आब हमरा मसोमात भऽ गेलियै ने। नहीं हो। हैं? तोरा फेर से बियाह हेतौ। हट, हट, हट। अच्छा लड़की खोज के। बाबू बाबू भैया खिसिया गेल। चलि गेलै तें खिसिया गेलै। छोड़ दा, बढ़िया भेलै चलि गेलै उ मौगी। जय भौजाई के जा जय जा। छै से भौजाई चलि गेलै बिन बात के झगड़ो लड़े मारो खा गेलै। हम अपन ताले ना दू चार दिन आब तऽ भौजाई चलि गेलौ। जाइ छी हम। जो जो अपन अपन काम में लागि जो। देख लिए सब्सक्राइबर बाबू, हाँ ओहन कनिया के रहिए के कोन फायदा? हाँ जे कनिया एके दिन में नचनी नाच नचा देलकै सबके घर में, ओहि कनिया के रहि के कोन फायदा? अहें कहियौ तऽ ई कोन दिल्ली सेट कनिया भेलै यौ? हाँ आबिते मातर ससुर के खटबै लगलै, हाँ साउस के खटबै लगलै, दियोर के खटबै लगलै, केकरो मोजरे नहि दै। हाँ ओहन कनिया के रहि के कोन फायदा? अहें सब कहियौ। ताहि दुआरे बड़ बुजुर्ग कोनो गलत नहि कहैत रहै छै। अरे गाँव घरमे अपन शादी बियाह करैके चाही, हाँ ताकि गाँव घरके वातावरण रहतै ओकरा अन्दर, हाँ गाँव घरके नियम कानून बुझल करतै, हाँ गाँव घरके ड्रेस पहिरतै। जे साड़ी पहिरै महिला सब से साड़ी पहिरतै आ ओ हाफ कट वाली तऽ नाके कान कटेतै ने। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी यौ सरकार, दिल्ली सेट कनिया कखनो नहि लाबी। आँय, नहि तऽ अहिना नचनी नाच अहूँ सबके नचायब, जेनाकि हमरा घरमे नचलकै।